बाप रे, कथी चाटे छै डॉक्टर साहेब? अरे, पैखाना चाट रहे हैं। पैखाना? ना पता करेंगे। ई बुढ़वा नोचे जाइए के टांग पा। एक तो भैरंग में छेड़ के घिना देखो, ऊपर से नोचे छथिन। एक तो चोरी पर से सीना जरे और छेड़ के जा जा। केहन बात करै छी कनिया? जा अंगना से। है केहन पद ढनकी से बियाह भऽ गेलै बेचा। हटि कऽ ओनी घुमि के हवा छोड़ ना। चैन से सुतली तऽ गर्मी से परेशान छी, ऊपर से ई हवा छोड़ि रहल गरम गरम हवा। गेदैया गेदैया, कते पापड़ तिलौरी सब तरुआ भगरुआ खा लेली, तरकारी करू खा लेली, से पेट में ममोर दैया। की करू? दूर रे गई। आ, गे माय गे माय। माथा खराब कऽ देने हैं। यहाँ कहीं पर धन के मौकी भेले हैं, एते जो जो कहीं पतल कहिया जा झाड़ झाड़ फिर क्या। एना किया बाजै छियै यौ? अरे, पैखाना लागल है तो जो ना पैखाना कऽ के आ ना। अच्छा, ठीक छै। दिमाग खराब के भेल। बाप रे बाप, ए गेला कि नहीं गेला? गेला कि नहीं गेला? गेताय गेताय, आब हमरा से बर्दाश्त नहि होत। हमरा घर के आदमी कोई नहि कहलकै कि बाथरूम कतऽ बनैले छथि। हम कतऽ जइयै? नहि जइयै। आ गेताय गेताय, कोई सुनि लेतै तऽ की कहतै कि कनिया मनिया होके केहन भड़ाम भड़ाम छोड़ै। कतऽ जाउ, कतऽ जाउ? आब जाके हमरा पेट खाली भेल। तखन से जेना बुझाइ छलै कि पेटमे खाली ममोर दै छलक हँ। गेदैया गेदैया, अब नहि जाय, हमरा भऽ गेलै। जाइ छी, माल जाल के कऽ लेलियै हन, आब जाइ छी नाश्ता कऽ लै लए, नाश्ता कऽ लै लए। कनिया, कनिया छी, लाउ लाउ, जल्दी सन खाय लए लाउ तऽ लाउ। ई की पच केलकै रे बा? अरे बा, ई कथी है? आय, गुहाइन गुहाइन महकै छै। बाप रे बा, बुझहक बुझहक, अंगनामे के कऽ देलकै एना? आय बुझक तऽ पूरा पैर मखि गेलौ। आय बाप रे। करते करते काम काज परेशान। देखा। दैया गे दैया, छिया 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 छिया, बाबूजी। अरे बा। ई की केलखिन आय? आइ कनिया आया तऽ हम पूछि रहल छी, ई की भेलै? दैया गे दैया, अरे पेट खराब छै त गाछी वृक्षी ने जेथिन, खेत पथार में ने जेथिन, अंगना में किया कऽ देलखिन? भोज में त पछल ना बेटा के बियाह के। देख, हम किया करबै ई सब? त के केलकै? त छथिन एला खर भेल, ई त करतै के? देख, हमरा ई अपने पैर समेत चभरि गेल हँ। छिया गे छिया। अहाँ कहै छी हमर नाम, ई कोन बात बाजलू अहाँ? या केलखिन ये मंगला बौआ या। है, हम किया करबै? ये मंगला बौआ। देख जा, देख जा। ये मंगला बुआ या, उठू ना। दैबा हो दैबा, देखा देखा। दैया के दैया, के नि बुढ़वा गे। गै, केहन रहबै? हम तऽ नीके छी। आय, ये वा ने देखो ने कथी करे बाबू। देख जा, हम कथी केलिए? छिया छिया के दैया के सब तर होय गे। देख जा, देख। ये देखियो बुआ, ये अंगना के हाल की केलकै ये बुढ़वा ये। बुझा बुझा, ई केना चुरका देने है लोग सब। आयो, अंगना में के केलकै पैखाना? अहाँ केलियै या? है, बता भऽ एखन तऽ हम सुतिए के उठलियै तऽ हम देखियो ना कनी कते छेड़ देलकै भरि अंगना। देख, हम क्या छेड़बै? अहाँ छेड़लखिन बाबू। है, हम छेड़िए बेच बाजब अहाँ। ई बुढ़वा के पेट खराब रहबे करे हमेशा। कहै छै कि भूजा भरी नहीं खाइ ले हैं, पेट झड़ी ओ झड़ी भाई, रहै है। रे सर सर, हम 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 के है? हम देखै लोटा में पानि लके रहै, पंछुआ करे ले। पंछुआ करे ले। देख जा। बाप अरे, रे हम बाप। चलि गेलियै से भेबे नहि केलै। आब घर अंगना में हगे लगले। देखियो, बाड़ी झाड़ी में तऽ हगबे कर छला, घर अंगना में हगे जा, लगले। ले जा। पति तरह बुढ़वा भऽ गेलै से नहि। पुतहु बह के हमरा एहन बात कहब अहाँ? देख जा। ला तो हमर करे छन संग ना लोग खा गए ना का। है, लाज कथी कहते, लाज कथी कहते? हाँ, आय, लाज नहीं खाना करते ना, बूढ़ ठेर भेल के जतिन एहन बाल भऽ बच्चा गेल ना। हथिन। नया कन्या मनिया घर में सुनते तऽ की कहते कि लड़का के बाबू घर हगना है। जे दैया के है, हम अगलू, हम अगलू, हमरा पर कलंक जोड़ैया। बुढ़वा नोचे जाइए के टांग पा। एक तो भरंग में छेड़ के घिना देखो, ऊपर से नोचे छथिन। है कहाना। बाप रे बाप। ये बाबू काने लगले, बाबू कहे हम हकबे नहीं केलिए, कहीं अहाँ तऽ नहि छेड़ देलिए। बजबो नहीं करे हमरा ल भाग देखी हम हम ही सबसे खराब सबसे ये खराब तऽ हम आदमी है। दुनू प्राणी घर में छिए, बाबू कहे हम हकबे नहीं केलिए, हमरा तऽ कहीं अहाँ छिए। हमरा तऽ बुझ पड़े कि अहीं हक के गुब्दी मारि देलिए। देखियौ देखियौ, हाँ। 4 दिन से हम घर से बाहर निकले छिए, निकले छिए नहि, लेकिन हाँ? हकबे नहीं हम करै छिए। अहाँके कन्या हक देने हो। हे, हमर कन्या नया कन्या मनिया हक देते हैं? नया कन्या हकबे नहीं करे। ने हमर कन्या घर से निकले हन 4 दिन से, ने हम निकले 4 दिन से, चौठारी होते तब ने हम घर से बाहर निकले। अरे बुढ़वा के अपना आँख से हम देखलिए, बुढ़वा कथी आँख के हल्ला देखल छलै। चिल्ला छै? कथी के हल्ला छै? आँय? कथी के हल्ला छै? छल्ला कथी के छै? हाँ। देखो ना अंगना में छेड़ कऽ। अरे तोरी के देखियौ ना। बाप रे बाप, अहाँके बाबू। कते घिना देलकै से नहि के। अहाँके बाबू छेड़ल भरि अंगना। अरे बाबू की हमरा तो भैये पर शक जा रहल है। हे, हे। जब भैये है नहीं होते हमरा पर शक जा तब की तोरो गैर चुरकत रहै है। हां हां, पूरा छौ ने तू हगने हबी। हम अहाँ हगने बड़ नीक छियै। सब टोला के आदमी चलि गेलै पेठिया, हम अभी ले नहीं गेलियै या। बाप रे बा, अभी 500 रुपया लेके जे जा छियै तै नहि झोरा भरै है। आ पहिले 200-300 रुपया लेके जाइ छलै तऽ एक झोरा साग सब्जी खरीद कऽ लबै छलियै। अभी एते महंगाई जे हो गेल है जे की जान। चाचा काला कानै छै तू? आ? की भेलै ना? कहलिया कानून नहीं तऽ की करू? आय कथी भए गेलनि जे? आय कहलिया दोसर तेसर आदमी कुछ कहि दैया तऽ ओते नहि बुरा लागैया, आ अपन घर के लोग कहि दैया कुछ तऽ हमरा बड बुरा लागैत रहैया। कथी कहि देलन हन अपना घर के लोग? ई बात तऽ है, कोई कुछो कहलक तऽ ओते मन में दिक्कत नहीं होई है। अपना घर के आदमी कुछो कह दे तऽ आदमी के दिक्कत हो रहा है कि हमरा घर के बड़ा आदमी केना दिक्कत भऽ जाइया। आय कहियो करिया हमरा जे पेटो खराब होइया तऽ हम चलि जाइ छी गाछी वृक्षी में झाड़ा झपटा फिरै लए। हाँ, तऽ हम देखबे करै छी हिनका लोटा लेके चलल जाइत रहै केतनो छथिन। एते गैर बहल आइ तरीक नहि हम बाड़ी झाड़ी में बैठलहुँ। आइ की भेलै हन से? आ से देखियौ के नहि के हमरा अंगना में हगि देने छलै, आ हम माइक हो गेलहुँ कनिया प्यार में, आ से माखल छलहुँ, आ उएह हम कहै छलियै के हगि देलकै नहि हगि देलकै। ओतबे देर में हमर बड़की पुतहुआ आबि गेलै आ हमरा देख लेलकै ई सब बाजे, तऽ ओकरा की भेलै धोछिया के जे बुढ़बे झाड़ा फिर देलकै, आ ताहि खातिर रंग बिरंग के बात कहलक हमरा। नवकी पुतहु आयल यऽ घर में, उ की सोचतै? ई बात तऽ है की कते कहतै हिंसाइ वाला बात आँय? भेलै। कि जे हमर ससुर केना हगि देलकै अगना घर में, तऽ शिकायत वाला बात है चाचा। कनिया हम तऽ कहै छी कि ई के झाड़ा फिरलकै नहि फिरलकै ओहिके जानकारी लै लए चाहै छी, जानकारी लै लए चाहै छी। पता चलि गेलै तकर बाद हम ओकरा सबके देखा देबै। ओकर जानकारी तऽ डॉक्टरे देतै। कनिया डॉक्टर देतै तऽ कोनो हाँ। एहन डॉक्टर नहि या नामी गामी आँय, जे सब किछुके बारेमे जानैत होय। डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, हाँ चाचा एगो डॉक्टर है टिन्ही टोला पर, ढोरवा डॉक्टर होइ छै। ढोरबा डॉक्टर? हाँ, बाप रे डॉक्टर एते नामी गामी जे मत पूछती। अपना जितना जिला जवार में जे दवाई बीरो होइ छै से उहे डॉक्टर करै छै। अतना तक अल्लाहन के आदमी सब आबै छै ओहि डॉक्टर से दवाई यहाँ कराय। के आदमी सब आबै छै या तऽ दवाई करबे। हाँ। आइए एतऽ के आदमी लहान जाइ छै आँखि ताँखि बनबै लए, आ ओतऽ के आदमी केना एतऽ एतै? चाचा जे लहान में जकर आँखि नहीं ठीक होइ छै हाँ। उ हियाँ आबै छै, ओकर आँखि ठीक हो जाइ छै। अरे बा। आ घुसका चाचा जे रहलै या, हाँ, घुसका। ओकरा जे ऑपरेशन भेलै उ वाला, हाँ, हाँ। तेकरा उ सोपारी हटा हाइड्रोसिन के? हाँ। हाँ। आ उ वाला सोपारी हटा के खसी के सोपारी लगा देलकै, अरे टनाटन चलै छै। बुझा कहो एते बड़का महान डॉक्टर छै। हाँ, बड़ा नीक डॉक्टर छै। तऽ ठीक छै कनिया, ओहि डॉक्टर ने कनि हमरा लऽ चलू, ओहि डॉक्टर के बजा के आ ओहिके चेकअप करबेबै, आखिर के हगलकै नामकरण अगर पता चलि गेलै से फलना आदमी हगलकै, तकर बाद हम ओकरा देखा देबै। चाचा हम तऽ जनैते हम अपन हमरा बेइज्जती भेल तऽ नहि ओकरो बेइज्जती हम करबै। यो मंगला बौआ साफ कर न दियो, काट के फेंक न दियो, हम तऽ नहि फेंके वाली छी। सबसे गिरल हम ई छी, हम जाइ छी गुँ साफ करे लए। भैया हाँ। जा तू साफ कर दह। तू बड काबिल छी, हम बड बुढ़बा छियै रे। हम के साफ करबै। करतै? हैं? के साफ करतै? के करतै? तू करही। हम हम करी। के आ हमर तऽ नामो नहि लेब, नामो ना, नहि लेब। अहाँ के नहि नाम लेत, हम केकर नाम नहि लेब? करै दोसर के छी। नाम लिख। हम नहि सब तब करै छी, राते तखनी नहि से पैखाना एता भेल है केना कोई साफ नहि करऽ माँ के, तऽ नीक लागत तऽ बैस के खायब। अहाँ बैठ के चाटू ना वाला। बैस के खायब एता पर अहीं नीक चाटि लो लागत। वाला, बैठ के आप खाना चाटि लो, खाना नहि खायब कह दैया के दैया ओए, के। ककरो ने साफ करे के जरूरी छौ। हाँ, हाँ। साफ करे के कोई ककरो ने जरूरी छौ। हाँ, हाँ। डॉक्टर साहब के बजलिए हन चेकअप हेतै। डॉक्टर चेकअप करतै आखिर पैखाना के हगलकै ई? डॉक्टर साहब चेकअप हमर नाम सब लगबै जाइ छै। डॉक्टर साहब देखियौ, देखियौ अपने से देखियौ आ चेक कऽ के बताउ के हगने आई एना कऽ के। रुकिए रुकिए। हाँ बताउ। अरे, आला ता लोक अथी में शरीर में न सटल अरे छै, शरीर में मुँह में आला सटल के पैखाना आलो में आला। रह, चुप रह, नामी गामी डॉक्टर डॉक्टर हूँ क्या समझ रहा है तू रे? आज झोला छाप समझ रहा है? नहीं यो डॉक्टर साहब, हाँ चेक करियो, चेक करियो वहाँ। अब बताओ। हेलो, हाँ हाँ, ये पैखाना जो है एक बेर जो है हुलहुला के बुलबुला गया है। हाँ अंगना में हक दिया, अंगना में हक दिया है। हाँ। ये पहले बताओ कि कौन आदमी हगा है अंगना में? है वो आला है करू फोन से कथी आला बतबै है, छै? चुप रह। यार, shut up! Doctor को सिखा तो तुम रे। तो अब बताइए, मैं हेड बॉस से पूछ रहा हूँ ना। बच कौन डॉक्टर आदमी में हगा है? पर बाचे ले जेता। ओ पता नहीं हो सकता है, बारी बारी सबका पैखाना लेना पड़ेगा। ठीक ठीक है सर, रखिए। ओके ओके, गुड नाइट। अरे मैं डॉक्टर की करते में कोई आदमी हगाते आदमी है। हगाते तो डॉक्टर की करते? ए, रे पता नहीं चलता है। है क्या डॉक्टर के बजा के लइल? हां हां चुनाला जी। हाँ देखिए ये अंगना में जो हग दिया है, हाँ इस पखाना को मैं कैसे जांच करूंगा, ये बहुत मुश्किल है। मुझे एना की है तो डॉक्टर साहब ए पर बेसी। इस घर में कितना सदस्य है पहले बताइए। 1 2 3 4 5 सदस्य। 5 आदमी छिए। 5 आदमी है। हाँ। पांचों आदमी जो है अपना अपना पैखाना जी चुरका चुरका के हाँ? झुमनी के पत्ता पर लेके आइए। गे दया, गे दया। और चुरका का झिंग के पत्ता पर। झुगनी के पत्ता पर कहीं लोग हकते। अभी हम हेड ब्रांच से पूछे हैं तो कहता है कि जो ऐसे पहचाना बहुत मुश्किल है। जो हम ने तखन न कहबा कि हमरा सबके की कहै छै, ई बुढ़बा हम नहीं। लबर लबर है, हम बाजो। हमरा पर आरोप लगबै छी से। अरे देखा आ, देखलियै हमरा हो गए। ई सब मर्द है, ई बुढ़वा है त झुगनी पत्ता पर हेग देते, लेकिन महिला केना झुगनी पत्ता पर इहे हेगते? तो बात छै। जांच सबको न देना पड़ेगा। अच्छा कोई बात नहीं, तो आर्टिफिशियल। चार आदमी के ना 1 2 3 4 झुगनी पत्ता 4 आगे आदमी। कन्या, आगे कन्या, कथी कोबर के कन्या। हम नया नया बियाह भेलै, कनिया मनिया हकते डॉक्टर साहब झुगनी के पत्ता पर। हाँ बड़का कनिया मनिया छौ, कनिया मनिया कोनो हो गई छै, उ त हगबे नै करै छै रे। केहन केहन हीरोइन सब त हो गई छै, या तोर बहु नै हगतौ। अरे चाचा सब हगता है, जो आदमी खाएगा वो हगबे करेगा। बाबू नया नया बियाह भेलै हन, कनिया की कहते कि हमरा झुगनी के पत्ता पर हाय हगबै। चुप रह, अत तोरा बाप के बेइज्जती भेलो तै ले नै तोरा कहलौ गप। हाँ, सबके सामने में हमरा ई पर अरे बहु काका, बाप हमरा हम जो है डॉक्टर साहब है, दूध के दूध और पानी का पानी कर देंगे। अरे क्या ना? 5 आदमी के सदस्य है ना घर में, हाँ। वो 5 आदमी जो है झुमरी के पत्ता पर हक करके लाइए। हाँ? मैं बारी बारी से उस पैखाना को चेक करूंगा अपना लाइफ में। आ जे नहीं हकते उ सैया डाही रहते। हाँ। सैया डाही रहते। लाइए। हाँ। नहीं। आ जे हम ना तो निर्लज्जा बेलज्जा होते, पतिता होते। ये कहाँ गे गे तू यहाँ पति थे। हे बुढ़वा ढेर से मुँह लगा। गे तू नहीं हमरा से मुँह हमरा से कह दे मुँह छियो। न लगा, सौती की जका करै छै बापू? हट जा, हल्ला गुल्ला हल्ला कीजिए, हल्ला गुल्ला हल्ला कीजिए। हम आबै छी आगने, हम आगने आबै छी। हाय हगने कहाँ जा रहे हैं? पत्ता दे रहे हैं ना। लाइए। बुझिए। लाइए। पत्ता भी लाए हैं। सब देखिए, ये डॉक्टर मतलब अपन डॉक्टर कन्या कौन के चीज का है? कहियो। हम जाए छी दुनू प्राणी साथे झाड़ा फिर लेबै। साथे? हाँ। अरे भाई सब पत्ता लेके जाइए, पत्ता लेके जाइए। साथे ना है बेरा बेरी। हम की की कर जाने रहल गेलियौ है? कि तोहार और भगलियै कन्या तखन के हो। केना की करू? हम तऽ सब सबके जांच चेक में कर जाओ। लिया लिया लिया। हाँ, अपन अपन अपना अपना हाथ पे लगा आब। अयो डॉक्टर साहेब, हाँ। पत्ता ता छोट है आ हम सब हगै छी एते एते, त ई त झपाइया जेतै। ओह, अरे उस पत्ता पर इतना नहीं हगना है, चेक मात्र करना है ना, तो थोड़ा सा मात्र हक करके लाइए उस पर। चुरकाना है। चुरकाना है। ओ। हगने का मतलब इतना ठीक है, हग- हम आबै छी अखन। दैया के दैया, कोन कोन करम करऽ पड़े बुढ़वा के चक्कर में, क्यों हगने है नहीं जाइ हगने, छी केकरा हमहूँ। भक्कन न फुटले से नहीं जाए। जाइए अपना अपना काम कीजिए। ठीक है डॉक्टर साहब, हम जा रहे हैं। डॉक्टर thank you साहब वेरी मच। हम अहाँके किरे खा के कहै छी हम नहीं ई चीज केने छी, तऽ हमरा बकैस दिअ ना। अरे कैसी बात करते हैं, फिर ये कौन आदमी हगा, वो कैसे पकड़ाएगा? हम कहै छी ना बुढ़वा। अचानक कह दीजिएगा। आय? हम देखने छलियै। एकाएक किसी पर कलंक नहीं जोड़िए, समझे कि नहीं? आबै 5 छियै। आदमी है, 5 आदमी हक के लाइए, हम चेक करेंगे ना। बुझिए कैसा कैसा पतला पैखाना है, बुझाता है पेट खराब हो गया होगा, इसीलिए हुलबुला के बुलबुला गया। वैसे भी जो है सूखा हुआ है। बुझिए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। क्या हुआ? आ लिया। क्या हुआ? लिया लिया, कई पर दू रखिए। आहा, आहा। लिया। रुकिए रुकिए। हाँ। हाँ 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 डॉक्टर साहब, जल्दी से हमर पुर्जी लगा दियो नंबर में, नंबर में लगाओ। लगा रहे हैं, लगा आइए रहे हैं। डॉक्टर साहब, आने सर। रुकिए, बारी बारी से, बारी बारी से। आ, रखिए। ये हमर नंबर छै। 86 नंबर है ना? 98 लिया। डॉक्टर 98। साहब। कितना है? 98। डॉक्टर साहब लीजिए। रुकिए रुकिए, बारी बारी से, बारी बारी से, बारी बारी से। हमारा ही कटका ये। रखिए, अपना अपना नंबर रखे रहिए। डॉक्टर साहब हाँ लिया। लाओ लाओ, सबको जांच करेंगे लाइव में जाके, बुझा कि नहीं बुझा। हमारा इस साइड का ये। हमारो इस साइड के है। हाँ। अरे नंबर सिस्टम दे रहे हैं ना, लीजिए पकड़िए। डॉक्टर साहब लीजिए। हमर कन्या के। चलिए, हाथों में लगाया, हाथों में लगाया। हमरो हाथ में लग रुमाल गेलै। दीजिए, थोड़ा रुमाल दीजिए तो। रुमाल का पानी दे, पानी। लिया ना, लिया ना, एमे पोछा। एमे मुंह पोछा। ओह, बुढ़वा तो रुमाल सब दीजिए। एकदम। पानि दै छी, पानि दै छी। पानि दो, हमहूँ कनी हाथ धो। बाबूजी कनी हमरो देथिन पानी। रखिए। गेलहुँ कि नहीं गेलहुँ? अरे पुर्जी पहले राखू ना। हाँ, पुर्जी रखो। आ लिया। आ डॉक्टर साहब। हाँ। रुकिए, रुकिए, एक मिनट, एक मिनट। अपनो गुह महकै है, अपनो गुह। नहीं, गम कै है। कनी पानि देथिन। ये नहीं आ। कनी कनी एनी एनी ला। रखिए। अब जल्दी से चेक करके लीजिए। बताथिन। लीजिए अपना नंबर रखिए। हमर नंबर कते छै? आय 76। हाँ हाँ। हमर नंबर हमर भऽ गेलै। 98 या। हमर 56 है। हाँ। अहाँ के आउ। अहाँ के कते है ये? हमर 99। कते छै डॉक्टर साहब? अरे 96 हुआ। 96। अहाँ के 96, हमर अपना 76। नंबर ध्यान से रखिए। ठीक छै। चलिए जल्दी चेक करके क्लियर करू कनी। माथा खराब होई है। किधर है? बाथरूम किधर है आप लोगों का? क्लियर जब भ गेलै कि बुढ़बा अगने होय त अरे बाथरूम में अहाँ की करबै क? बुझिए रे, उसमें हम भी जाएंगे ना, हम झाड़ा फिरेंगे है जा ना। जा। अरे 5 आदमी तो हगबे कल के, एमे कम आदमी पड़ गेलै जे। हाँ। तो मेरे लेके 6 आदमी हो जाएगा ना, हम अरे। अपना भी चेक करेंगे। अहाँ अपन क्या चेक करबै? अहाँ छलियै अंगना में से? देखिए कहीं कहीं ऐसा गलती लोग करता है कि जब गिनती करता है तो अपना छोड़ देता है, बाकी लोगों को गिनती कर देता है। हम चाहते हैं कि अपना भी उसमें शामिल कर दें, इसलिए हम बाथरूम में जाएंगे। नीक बात कहै छथु। चल चल जाओ देखा दे भैया, अहाँ जब देखा दियौ। पैखाना लऽ के जेबै। बुझिए तब ना जांच करेंगे बैठ के। अच्छा, ठीक, ठीक। ओते पर लाइव चेक करबै। कहने का मतलब यह, बाथरूम में घुसेंगे तो लोग हमको टोकेगा नहीं, कोई तरह का डिस्टर्ब ही नहीं करेगा। अच्छा, अच्छा, आराम से उसको चेक करेंगे बैठ ठीक के। है, ठीक है, चलो। बैगन बाड़ी में ठीक रहत कि भिंडी बाड़ी में? नहीं, फिर हमको जो है नॉइज सुनाई देगा ना अगल बगल का। चलो ना बाबू, नहीं सब नहीं, चल भिंडी चलो। बाड़ी में चल। अरे बुढ़वा रखते नहीं भिंडी है। बाड़ी में। चलिए बाथरूम में। आउ ना। कोइला आउ ना। आय आय खाली क्लियर भ जाओ तब देखा कनी। आय बुढ़वा के तो हम सतोना पुरखा घट देबे। गे लाश लगा देबै। सतोना पुरखा। लाश होइल करे। कितने टाइम लगा देलके डॉक्टर साहब जांच करे में। यो डॉक्टर साहब। हाँ। अरे बाहर निकलू ना। अरे भाई साहब हम चेकिंग कर रहे हैं, बारी बारी से चाट के देख रहे हैं। इने है के बाथरूम भर देबै। ओ जल्दी निकलू। चेकिंग कर रहे हैं, पैखाना तो हाथ थोड़े रहे हैं। चेकिंग करे में एते टाइम लगे, वो बाथरूम में जाके चेकिंग करे हो छियै। गया, हो गया, हो गया। निकलू बाहर। बाप रे, कथी चाटे छै डॉक्टर साहब? अरे पैखाना चाट रहे हैं। पैखाना? ना पता करेंगे जो कौन आदमी हगा है। बाप रे, पता लग गया, पता लग गया, पता लग गया, पता लग गया। के हगने है डॉक्टर साहब, पता चल गया? अरे पुर्जी देखने के बाद हम पता करेंगे। पुर्जी देखे के बाद? हाँ, पुर्जी देखने के बाद पता लग गया। चुनालाल जी, चुनालाल जी, हाँ पता लग गया, पता लग गया। डॉक्टर साहब जे है बाथरूम में बैठ के पैखाना चाटे छे, देखना मनी में चाटे है। पता लग गया, पता लग गया। यो डॉक्टर साहब क्या कहे क्या आए कि मैं दूध का दूध और पानी का पानी कर देता हूँ, ऐसा डॉक्टर। हाँ तो कहू क्या कि ना बोले, कहू आए? चलिए अपना अपना पूरी जमा कीजिए, पुर्जी पुर्जी जमा कीजिए अपना अपना पूंजी। भैया लीजिए। लिया लिया पुर्जी दे। दाहिने पुर्जी, दाहिने कता पीछे पूंजी ला। केना हो गया? खाना छिया। चलिए देखिए, हाँ। ये जो अंगना में पैखाना जो लोग किया है, हाँ। उस सब का पैखाना हम जांच कर लिए हैं। के पकड़ल कौन का अब पुर्जी के हिसाब से हम जो है बताते हैं। हाँ। देखिए 56 नंबर जो है मंगला कुमार, हाँ। वो पैखाना नहीं किया। इने केने है। नहीं, उसका नहीं किया हुआ है। बचि गेली हम नहीं। फोफी देवी जो है इहे इहे अगला का ई ओ। ये ये नहीं आगा, वो नहीं आगा। फोफी देवी 76 नंबर, वो भी नहीं आगा। बच गेली हम। बुझे? ई नहीं। उसके बाद हमहूँ बचि गेली। चूना लाल हाँ। 86 नंबर। हां, ये करे है ये हम। ओ, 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 अरे ये भी नहीं किया है, ये भी नहीं किया है। गे धोचिया नहीं जानी गे गे बैठ खाओ की तोरा हम कौन कौन गाड़ी दियो चलना मुझे। हाँ। देखिए ये हुआ है आपको झूना लाल 96 नंबर। झूना लाल। बाप रे, देखो, देखो, देखो। यानी कि है खेल की यही किया है पैखाना। अरे ई त ना खेबो नहीं करे छलै। हमरा बेसी अरे हमरा नहीं छलै बाबूजी। हमरा अरे रुकिए रुकिए रुकिए। ओ, अरे अभी तक चारे आदमी का गिनती किए हैं, पांचवा आदमी के का किए हैं? ओ, हैं? पांचवा। पांचवा आदमी में पांचवा पूजा छूटे छूटले है ना। पांचवा पुरजी का करे या बम्मा बाली 66 नंबर, यही तो किया है पैखाना। ये खेल का इसी का जांच किए थे, यही पकड़ाया हुआ है, यही अरे पकड़ाया हुआ है। बाप रे बाप। हाँ हाँ। बुझिए गैया अब कहियो वहां से या अब बाबा। कहियो वहां से कहै छलै बड़े कनिया मनिया नहीं हो गए है, नहीं हो गए है बलू। बड़ा कहै छलियै हमर नवकी बहू नहीं हो गई, नवकी बहू- नवकी बहू बहू नहीं हो गई। अब के हगल के, अब के हगल के, अब के हगल के अच्छा काक ना गोग गोग लाज बोले नहीं जा होइया। गोग बोले जा। गोग डोरे गोग बोलै है, लाज नहीं भेलक ना भाई से। एके तोर झाड़ा पैखाना लागले त हमरा कहते कि ना आँ? अरे दीदी के तो बुझे के चाही ना कि कनिया नहीं का कनिया मनिया है तो एकरा शौचालय देखा दिए। दीदियो चल गेलखिन, आय अंगना में कोई छलखिन नहीं और अहाँ छली तो हमरा मार के बेला देली घर से। अब बताइयो हम की करतिए रे, कत्ते जतिए? की करबै? चूल्हा पर जाके हेक दै छियै, चूल्हा पर जाके हेक दै छियै। आइ आइ जे हमर नाम फंसि गेल, हमरा बेइज्जती सबके मिल के केलक। हँ चूना लाल जी तखन से गुमती मार दै छलहुँ, अखन जे बाजै छी। अरे घर का झगड़ा बाद में अरे उ सब फरियाइएगा। छोड़, उ सब छोड़। कहलिए झाड़ा त फिर लिए त सही है, लेकिन पंछुआ के लिए कि नहीं? नहीं। बाप रे बाप, पंछुओ निकल के मगी, पंछुओ निकल के। बाप रे, केहन घर गरंगी हगल गंदी घर में। गैया गैया एहन कनिया मनिया आब कनि बाजियौ नया नया आब घिना कनि बाजियौ ना तखन से हमरा कहै छलियै, हमरा कहै छलियै। एकरा कहे ना निकल जाके बह के नहीं ऐसे करा खा। मुँह कान त हम की जाने गेलिए कि चिकन मगी भ के ना करतै कल। यो। अब हमर ए, कनिया चूना लाल जी, है। अरे घर का झगड़ा बाद में फरियाइएगा, अच्छा, पहले ठीक है। हमको फरिया दीजिए। की कहै मुझे- छी? कहली कि जे पैखाना जे केलकै त पंछुआ नहीं केलकै, आबै छी पंछुआ करा के। अरे अंगना में का साफ के करते, अंगना का साफ करियो। साफ कऽ देबै ने, साफ कऽ देबै, चल। सब अपना में लगा हुआ है, मेरे बात पर ध्यान नहीं दे रहा है। कहू ना की कहै छी? अरे बाद में आप झगड़ा फरियाइएगा, हमको छोड़िए ना, पैसा दीजिए जल्दी। कते? हाँ। क्या गो? 5 आदमी का पैखाना जो है हम जांच किए हैं, मुझे सब मिला के हो गया आपको 63,000 रुपया। 63,000 रुपया? हाँ। 63,000? 63,000। भाई केहन बात बाजै छी अहाँ? 63,000 कथी कहियो? ए, बोलिए। जे ललकै है ना सेहा देतै अपन कथी कहे कथी भेलै जांच का पैसा? हां, फीस। अरे 5 आदमी के जांच किया तो 5 आदमी मिला त के जे दीजिए ना। डॉक्टर बजा के ललकै वएह देतै फीस। बाबू देतै, हम तऽ नहि देबै पा। चूना लाल जी, हम आपको जानते हैं, हम हाँ। आपको जानते हैं, हमको 63,000 रुपया अखनी का अखनी चाहिए। सुनो। मैं प्रोफेशनल डॉक्टर हूँ, LLB। 63,000 नहि, 63 गो रुपैआ अहाँके हम क्लिनिक पर पहुँचा देब। जाउ। 63 गो रुपया? बेसी बेसी अथी नहि करू, हम बुझै छी अहाँके कते जाँच के है। ओह, कैसे जानते हैं, कैसे जानते हैं कि मेरा इतना ही फीस होगा? हम बुझै छियै ने, सबटा बात बुझै छियै, सबटा बात बुझै छियै, अहाँ जाउ। सब बात बुझते हैं। हाँ। देखिए वैसा ही हम कह देते हैं गाहक सबको, बुझे हाँ। या कम से कम बढ़ा के जाइ हमको छियौ दे। बाबू। लेकिन सबका और फीस पर। चलता है कमे रेट वाला, तो हमको वैसा ही लोग दे देता है। जाउ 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 जाउ। ठीक है, तो 63 रुपया क्लिनिक पर पहुंचा दीजिए। एकदम हम पहुँचै छी। ठीक है, लैये के। ठीक है, मैं चलती हूँ। लैये के पहुँचै छी। चलती हूँ मैं। बाप रे बाप, ई देख ई झाड़ा कोइ फेरलक बेजती, कोइ भेल बात, कोइ सुनलक। आँय, आ नाम ककरो फँसि गेल छै आ गुबदी मारि के जे झाड़ा फिरने छल से गुबदी मारि के बैठल छै। आँय बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, बुझियौ केहन केहन रामा खटोला भेलै हमरा घरमे, देखलियै? आँय झाड़ा फिर लेलकै आ गुबदी मारि के बैठल छलै आ नाम ककर फँसि गेलै तऽ बुढ़बाके, किया तऽ बुढ़बा सबसँ पहिले अङ्गना अयलै ताहि दुआरे नाम फँसि गेलै। आँय बुझियौ एहनो एहनो लोकसभ होइ छै ई अपना गाँव घरमे से झाड़ा फिर फिर लेत आ गुबदी मारि देत आ जे जायत तकर नाम फँसि जायत। एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे रामा खटोला हमरा घरमे भेल से रामा खटोला अहाँ सबके घरमे नहि होयबाक चाही। नहि हेबाक चाही।